जब बुझे बुढ़वा के रोटी नहीं टूटे तो सुखले सुखले तोड़े। देखो जेना दांत झनझना गेल, दांत झनझना गेल। तऽ की खेता मलगोबा? हाँ। भात। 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 हाँ, जखन खाइ ले तखन खाली हिनका घिनबैके रहै छनि। घर में जेना भवन से नहीं। सबटा हमही खा जाइ छियनि, हमही 10 बेर के गिरे लाबै छियै। खाइते खाली है। भवन से नहि छियै। ये कोन बुढ़बा खाइ है? एक पौआ चार करबै तऽ हमरा लगे 10 दिन खेबै। नहि, ई तऽ फूले सुंघै छै। देखो ने, खेनाइ खाइ छै तऽ फूले सुन कऽ तऽ छथि ठाढ़। खेबो करब आ घिनेबो करब। ये खाय आ घिनाय वाला बात नहीं है, बुझलियै? जे मरद पुरुष के जे पसंद पड़े से बना के दी। हमर तऽ कोई वैल्यूए नहीं। कथी के वैल्यूए वैल्यू नहीं। से कहत न, कथी के वैल्यू? हाँ, जतऽ से ई जे कहथिन से कतऽ से देबनि हम बना के खाइ लेल? एक बेर सोचै छथिन जे मतलब कि एगो बेटा हमरा यऽ, केना कमाइए, केना खटाइए, केना कतऽ से बेटा अनैए से। जन्मेलियै ने कथी लए? हाँ? कमाइए खटाइ तऽ के जतेक बुढ़ारी में लोग हाँ, की तऽ दी बैठ जतेक के उपाय खाइ। छै ने बेटाके, जतेक छौ ततेक रहै छियनि खाइ लेल, ठीक छै? आ ओहिसँ ज्यादा जी अहाँके लग करै बुढ़िया छै जे ने। साउस रहै से तऽ मुँह लगा के बजबे नहि करे कहियो। हाँ, तऽ अरे, बुढ़िया पटर नहि पटर बाजै बोलै छै छलनि, पुतोहु। बुढ़िया नहि बाजै छलनि, ठीक छै ने? हम नहि बर्दाश्त करबै। नहि बर्दाश्त हमरा करऽ से जे होइए से दै छियनि खाइ लेल। करऽ खाइ पड़त छनि तऽ बर्दाश्त। खास, नहि तऽ जाउ। देखै छहक बोले के जे तमीज है। जेना छै कतेक बेटा सबके लेल कतेक अरैज के राखि देने छथिन ने। भेलै तेना नहि। भेलै ने जे एते अरैज देली से तऽ ई करै छी। की अरैज? आ नहि अरैज देली तऽ दोसरा के बुढ़वा जकाँ खौआ पकवा एक रहै बात तऽ कहू तऽ की अरैज के राखि देने छथिन? की छन? अहाँके 12 बाप बीघा बना खेत? देने है। अहाँके नाना बनेने है ई घर। हे, कहि देलियनि हमरा न बाप नाना पर नहि जाउ, ठीक न? नहीं तऽ हिनकर बाप दादा सबके हम नहि, कटि कऽ अहाँ राखि बोलू से बड़ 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 नीक। घरे लोक खोखरि खोखरि कऽ खेतै, ओ घरके धमकी दै छथिन। बोलो मुँह लगायब हमरा से। खाइ छनि तऽ खाउ तऽ नहि तऽ जाउ, ठीक छै ने? धमकी हमरा नहि देखाबू। हम तऽ कहै छी अहाँ चलि जाउ, मन मसूर के हम खा हम लेब। बैसब नहि तऽ अपना घर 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 मे नहि बैसी। आ वैद के छी हाँ? कि बुढ़वा कुछ बजतै करबै। हाँ, तऽ की करबै? नहि तऽ छोड़ि देबनि। बहुते बर्दाश्त केलियनि, आब हमरा तऽ नहि हैत। ये बेटा गेलनि खाए कऽ एक बेर, हाँ, आ ई हाँ। दोसरो बेर एलखिन हुरै लेल। अहाँके हम मन लाज लेहाज छन? ओहि छोड़ा जकाँ टंडे सएह नहि तऽ। छियै। टंडैली करै पूरा छै। खेत पथार देखते हुए माल जाल के दूध हाँ के तऽ सड़ी ओकरो लगा से जे होइ छै 2टा रुपैआ कमाइते छै, ओकरे पर मे खाइ छै तखन रोटी आ तरकारी बैस कऽ। के बेटा हमर है, कमाइ है उ तऽ ओकरा पर नहि खेतै तऽ बेटा दोसरा के हमर लग है। खेतै। एक एकटा के बाप के देखै छियै की नहि कऽ दै छै, केहन बूढ़ झुनकुट तक। हाँ? की आ चाची, एगो बाप बुढ़ारी में किछो बुढ़वा नहि जाय होइ छै। पत्थर ईंटा ढुए आ तोड़ै ले। एगो इएह टा छथिन बूढ़, हाँ, और लोक नहि छै ओते अपन केहन भाय के तऽ पुतहु देखू। नसीब में धरा गेलै। ये ककरा कोई सिखाबे पढ़ाबे है? सिखाबे पढ़ाबे है? हमरा के सिखायत पढ़ायत? एहन बोली किया निकालै छै? एहन बोली किया किया तऽ नहि निकालै छै पहिले? हाँ तऽ निकालबऽ न, बहुते बर्दाश्त केलियनि, ठीक छै ने? बर्दाश्त कछु लोक देखले देखै छै आ सिखले सीखै छै। ए, खा देब अहाँके नहि? खाय देब। खा देब कि नहि? नहि, हम छीन के खा रहल छियै। तऽ खनाइयो ऑन निकालै छी औरी नहि। घुसा घुसा के निकालै छी हमरा। चल छन ओ वाला कुकुर वाला तऽ की करबै? हाँ तऽ धरू, रोटी टटा गेल है, हमरा नहि टूटि रहल है, बुझलियै? हाँ तऽ राखि देथुन, ठीक छै ने? जखन जोड़ल चिंता पड़तन तखन ने। हाँ अहाँ जोड़ै दोसर के जोड़ल चिंता अहाँ पड़तन जोड़ै किया छी। नहि? तऽ ई जोड़ै ये छी। कनि गाँव में घूर के देखियौ ई लोक जोड़ै पुतोह छथिन। के कि ससुर के कते सेवा हाँ, तऽ पानी लोकक करे। पुतोह के जे एतेक बुझलियै? शौक लागै छै, ससुरो के देखथिन जे कतेक मन संजोग से तऽ हमरा कोनो छै ने? नारी नोकसानी नहि होय, कोनो बीमारी हाँ नहि तऽ होय, हेतन तऽ तऽ नहि तकबन, थूको नहि फेकबन, ठीक छै ने? हमरा तऽ लग है। ओनाहिते पड़ल रहती ओछाइन पर। पड़ल रहत। बुढ़ियो गेलै तऽ सोचैत होतै कि बुढ़वा नरक में, नरक में अपने तऽ गया स्वर्ग में, हमरा चल छोड़ चल गया। चल जाथी हो। छोड़ गया। छोड़ ने जाता, बुढ़िया के नीक कमेला छलै। मुँह लगा हमरा से, मुँह लगा। आ कहि देलियनि हमरा संगे ने बार बार उड़ैक के नहि आबो। तऽ कथी मारब हमरा? मारब ई हमरा? मारती ना, ई मारती से कहू। तोहर बहू हमरा दुश्मनों से बेहतर है। खा के देखिन ओ तऽ खेबे वो नहि तो केलकै। कुत्ता बिलाइ खेने है कि खेबे की नहि खेने है, केलकै। टटायल है, बता तऽ। हौ, टटायल छै रोटी, ओहन टटायल टटायल रोटी छै। कुत्ता बिलाइ बसिया रोटी छै। टटायल छै। छू के देखी, छू के देखी, कर कर उठे, कर कर उठे। 4 घंटा लऽ कऽ थाली बाप बसल रे तऽ बाप। टटतै ने। करकर तऽ उठबे करता, करकर उठबे, पेट भरल छै ने, पेट भरल छै। हैं? ओ तऽ तू मुर्गा मीट बना के बुढ़वा के देली छल ने? हाँ, खाय ले तक जीव हत्तर तू देली छल। तू शांत रहे ने, शांत। कान के शिक्षा तू शांत रहियो। हाँ, बहू के पाठ लगा तऽ एके टाइम पर नचे लगै छै। सुनै तो छियै? सोचलियै कि बाप के की बीते है। सुनि रहल छियै ने? तऽ पाटे वाला बात भेलै ने रे। ई हमरा वएह पर बाप बोललियै दादा तऽ नाना के कथी सबके जे उकटैया, कथी कथी ही के के भात साथी बना अंदर जो, तू अंदर भात जो। बना दी, भात बना दी। जहन बुझै छी नहि खाइ छै रोटी तऽ भाते बना दै छी। नहि छै से घरमे बने चाउर, नहि जाय बना बुझ के बुढ़वा के चाहे कि कहिया मरि जाय, मरि जाय। हौ, तो पुतहु छै, कोनो दुश्मन नहि छै जे से चाहै छै मरि। चाहतियै ने तऽ इएह खेनाइ मुस के दबाइ दऽ कऽ मरि जेतै। अखन एला की की नहि कहल कहल कोन? की अहाँ नहि कहलहुँ हमरा? की की अहाँ नहि कहलहुँ? अगर ओ किछु कहलकै तऽ हम की छोड़ देबै? तऽ की छोड़ देबै? देखी देखी हाँ? बोल। देखै की छी तोरा लाज नहि लगै छै हैं? पड़ल रहन मुँह पर बहन के थूक बुझी नहि कि ई फेकबनि, बुढ़वा के ठीक छै ने? इज्जत है गांव में तें मर जा तैयो लड़ाई थूक झगड़ा करे ला नहीं फेकबनि चाहे छौ नहीं तो अखरा तो हाँ नहि तऽ की करतथिन ई की करतथिन अच्छा, हँ देखियौ, की घरे घरे करतथिन से क्या कहू ने हौ, अंदर से निकलवाबे है अंदर से पटीदार से तू दुनू हैं जे हमेशा पटीदार के तरह लड़ैत रहै छै वह तू न बुझी एकटा बेटा छै तोरा एकटा पुतहु छै हैं मिलजुल के रहै छै हँ, तऽ एगो बेटा पुतहु छै तकरा संग पटै नहि छै 10 गोटे तऽ 4 गोटे तऽ उहाँ हँ, चारि 10 गोटे तऽ न। अहाँ तऽ मुँहो नहि देखै मुँहो नहि देखती रहै। चलि जेतौ बुढ़वा बुढ़ौरा आ तकर बाद करैत रही हँ पिलुआ फड़तै बुढ़ौरा बाप। पिलुआ फड़तै गुह पर पड़ल रहतै गुह पर पड़ल रहतै बुढ़ौरा गुह पर पड़ल।